आइ 2 फरवरी के आकाशवाणी दरभंगा अपन स्थापनाक 50 बरख पूरा कऽ लेलक। एहि अवसर पर केंद्र परिसर में एकटा कार्यक्रम आयोजित भेल, जाहिमे सभ अधिकारी कर्मचारी आ उद्घोषक कंपियर उपस्थित छलाह। कार्यक्रमक आरंभ अतिथि लोकनिक स्वागत, दीप प्रज्वलन आ कार्यक्रम प्रमुख असद दाऊद केर स्वागत भाषण सँ भेल। प्रतिभा प्रीति आ दीपक कुमार झा स्वागत गान प्रस्तुत कयलनि। मुख्य अतिथि बीएसएनएल केर वरिष्ठ महाप्रबंधक विनोद कुमार गुप्ता एहि अवसर पर शुभकामना दैत कहलनि जे दूरसंचार आ रेडियोक बीच अटूट संबंध रहल अछि। संगहि आकाशवाणी दरभंगा श्रोता लोकनिक बीच एकटा फराक पहचान बनेलक अछि। एहि अवसर पर आयल दरभंगा जिलाक कला आ संस्कृति पदाधिकारी चंदन कुमार सेहो कला संस्कृतिक क्षेत्र में आकाशवाणी दरभंगा द्वारा कयल जा रहल कार्य सभक सराहना कयलनि। केंद्रक पूर्व कार्यक्रम अधिशासी सुरेंद्र झा कहलनि जे ई केंद्र एहि क्षेत्रक सांस्कृतिक विरासत सबके संरक्षित रखबा में अपन भूमिका सदिखन सँ निमाहित आयल अछि। आन अतिथि सब में डॉक्टर अमलेंदु शेखर पाठक, डॉक्टर विद्यानाथ झा, शिशिर कुमार कर्ण, अभिषेक कुमार सिन्हा, प्रभात कुमार, महेंद्र नारायण चौधरी, मणिकांत झा, श्याम भास्कर, पीसी यादव आ अमिताभ कुमार सिन्हा सहित आरो कतेको लोकनि केंद्रक प्रति अपन विचार व्यक्त कयलनि। एहि अवसर पर केंद्र सँ जुड़ल सब सदस्य आ आगत अतिथि लोकनि के स्वर्ण जयंती स्मृति चिन्ह दऽ कऽ सम्मानित कयल गेल। एहि आयोजन के सफल बनेबा में मितेश कुमार मिश्रा, अंजारुल हक, सरवर इमाम, पुष्पेश क्रांति, गगन कुमार, ब्रजभूषण, के झा, भालू राम सब लोकनि अपन महत्वपूर्ण भूमिका निमाहलनि। मंच संचालन राकेश चंद्र नंदन आ श्वेता कयलनि। समस्त श्रोता लोकनि के एहि अवसरक ढेर रास शुभकामना। संगहि आब सुनै छी एहि अवसर पर आयोजित एहि कार्यक्रमक ई संपादित अंश। नमस्कार। आकाशवाणी दरभंगाक 50म स्थापना दिवस के एहि अवसर पर उपस्थित सब गोटा के स्वागत करै छी, अभिनंदन करै छी, वंदन करै छी। शब्दों को स्वर मिला, स्वरों को पहचान मिली। आकाशवाणी दरभंगा से मिथिला को नई उड़ान मिली। आकाशवाणी दरभंगा के 50वें स्थापना दिवस के इस ऐतिहासिक अवसर पर आप सभी का हार्दिक स्वागत है, अभिनंदन है, वंदन है। आकाशवाणी दरभंगा ने बीते 50 वर्षों में मिथिला की माटी, भाषा, लोकगीत, लोक संस्कृति और जनहित के मुद्दों को घर घर तक पहुंचाया है। आज का ये स्वर्ण जयंती महोत्सव उसी गौरवशाली परंपरा को नमन करने और भविष्य की नई उड़ान का संकल्प लेने का अवसर है। स्वरों में संस्कृति, शब्दों में विश्वास समाया। आकाशवाणी दरभंगा ने हर दिल में संवाद बनाया। आइ हमरा लोकनि जाहि 50म स्थापना दिवस के मना रहल छी ओहिठाम पहुँचेबा लेल एहिमे हमरा लोकनिक जे पूर्व के अधिकारी लोकनि छथि हिनकर सभक जे परिश्रम छनि ओ हमरा लोकनि देख रहल छी, ओहिसँ सिखलहुँ अछि आ आगू के जे बाट ओ ओहि अनुरूप हमरा लोकनि तय करब। अब मैं ससम्मान अनुरोध करती हूँ माननीय मुख्य अतिथि महोदय, विशिष्ट अतिथिगण एवं आकाशवाणी दरभंगा के केंद्राधीक्षक महोदय, साथ ही वरिष्ठ अधिकारियों से कि वो दीप प्रज्वलित कर इस स्वर्ण जयंती महोत्सव का शुभारंभ करें। दीप प्रज्वलन के बाद अब संस्कृत में स्वागत गीत लेल आमंत्रित करै छियनि प्रतिभा प्रीति के। प्रतिभा प्रीति जी के लिए एक बार जोरदार तालियां। महामहनीय मेधाविन् त्वदीयं स्वागतं कुर्मः। महामहनीय मेधाविन् त्वदीयं स्वागतं कुर्मः। गुरो गिर्वाण भाषाया त्वदीयं स्वागतं कुर्मः। त्वदीयं त्वदीयं स्वागतं कुर्मः महामहनीय मेधाविन् त्वदीयं स्वागतं कुर्मः। दिनं नो धन्यतं मेतत् इयं मङ्गलमयी बेला वयं यद् बालिका एते त्वदीयं स्वागतं कुर्मः महामहनीय मेधाविन् त्वदीयं स्वागतं कुर्मः। न काचिद् भावना भक्तिः न काचित् साधना शक्तिः परम श्रद्धा कुसुमांजलिभिः परम श्रद्धा कुसुमांजलिभिः त्वदीयं स्वागतं कुर्मः महामहनीय मेधाविन् त्वदीयं स्वागतं कुर्मः। किमधिकं ब्रूमहे श्रीमन् निवेदन मेतदेवैकं निवेदन मेतदेवैकं न बाला विस्मृतं नेहा त्वदीयं स्वागतं कुर्मः महामहनीय मेधाविन् त्वदीयं स्वागतं कुर्मः त्वदीयं स्वागतं कुर्मः त्वदीयं स्वागतं। बहुत बहुत धन्यवाद। आपकी प्रस्तुति ने हम सभी को भाव विभोर कर दिया। दीपक जी से आग्रह जे एकटा स्वागत गीत लऽ कऽ आबथि, ओकर बाद हमसब फेर आगू बढ़ब। स्वागत अपनेक केहि विधि करी, स्वागत अपनेक केहि विधि करी, यौ आगत श्रीमान विभव न किछुओ अगबे दुई भी आधान, विभव न किछुओ छुच्छे दुई भी आधान। पाघ माथ पर कान्हा पर दोपटा सनगर, पुष्प माल्य पहिरावोल श्रद्धा अछि अहगर, पुष्प माल पहिरावोल श्रद्धा अछि अहगर। मिथिला माटिक अछि धरोहर, मिथिला माटिक अछि धरोहर, गुआ पान मखान, विभव न किछुओ छुच्छे दुइभ आधान, विभव न किछुओ छुच्छे दुइभ आधान। भाव चंगेरा सजा क धरि छी हम रखने, त्रुटि ऊपर नहीं कखनो ध्यान देबै अपने, भाव चंगेरा सजा क रखने छी हम, त्रुटि ऊपर नहीं कखनो ध्यान देबै अपने। स्नेहक सरिता बहबति रहबै हो, स्नेहक सरिता बहबति रहबै, बुझबै नहि हमरा आन, विभव न किछुओ छुच्छे दुइभ आधान, विभव न किछुओ छुच्छे दुइभ आधान। धन नहीं संपत हमरा लग किछुओ पायब, अछिए की जे अपने लेल लऽ कऽ आयब। धन नहि सम्पत्ति हमरा लग किछुओ पायब। ओ अछिए की जे अपने लेल लऽ कऽ आयब। मणि शुभेच्छु अपने के हम रोम रोम सम्मान। विभव न किछुओ छुच्छे दुइभ आधान। स्वागत अपनेक केहि विधि करी यो आगत श्रीमान। विभव न किछुओ छुच्छे दुइभ आधान। ठीक है, एतुका जे स्वागत अछि से दुभे धान लऽ कऽ भऽ रहल है। आब हम आग्रह करबनि हमर सभक कार्यक्रम प्रमुखके जे ओ एतऽ आबथि आ विधिवत सब गोटाक स्वागत करथि। कला से सजे इस मंच पर स्वागत है अशद दाऊद सर का। वो आए घर में हमारे खुदा की कुदरत, कभी हम उनको कभी अपने घर को देखते हैं। हमारे मेहमान ख़ास सीनियर जनरल मैनेजर BSNL जनाब विनोद कुमार गुप्ता साहब, विशिष्ट अतिथिगण और अपनी आवाज़ों से लोगों के दिलों को जीतने वाले हमारे अनाउंसर और कंपेयर तथा आकाशवाणी परिवार के तमाम सदस्य। आकाशवाणी दरभंगा के आज के इस ख़ास आयोजन में आप सभी का तहे दिल से स्वागत है। आज का यह मौका हम सभी के लिए फ़ख्र और ख़ुशी का विषय है, जब हम एक साथ मिलकर आकाशवाणी दरभंगा के सफ़र, उपलब्धियों और समाज के प्रति उसकी जिम्मेदारियों को याद कर रहे हैं। आकाशवाणी दरभंगा ने अपने स्थापना काल से ही सूचना, शिक्षा और मनोरंजन के माध्यम से जन जन तक पहुंच बनाने का काम किया है। यह केंद्र न केवल समाचारों और कार्यक्रमों का प्रसारण करता रहा, बल्कि सामाजिक चेतना, तहजीबी विरासत और जनहित से जुड़े विषयों को भी मुसलसल आवाज़ देता रहा है। क्षेत्रीय भाषा, लोक संस्कृति और स्थानीय प्रतिभाओं को प्रोत्साहित करना आकाशवाणी दरभंगा की खास पहचान रही। इतना ही नहीं, आकाशवाणी दरभंगा ने बाढ़, भूकंप जैसे आपदा के समय भी लोगों की सेवा में महत्वपूर्ण भूमिका निभाई है। जब संचार के आधुनिक साधन सीमित थे, तब आकाशवाणी से प्रशासन द्वारा जारी चेतावनियाँ, आवश्यक सूचनाएं और बचाव संदेश समय पर प्रसारित की गए, जिससे हजारों कीमती जानें ज़ाया होने से बच गई। आकाशवाणी दरभंगा की स्थापना तब हुई थी जब मैं महज 19 वर्ष का था और आज 50वें वर्ष में मैं जब 68 कंप्लीट होकर 69 में चला गया हूँ, आज भी आकाशवाणी दरभंगा में सुनता हूँ। किसी भी कार्यक्रम की गुणवत्ता तभी मानी जाती है जब उस कार्यक्रम के साथ सीधा जुड़ाव वहाँ के लोगों का होता है, जिनके लिए हम कार्यक्रम कर रहे होते हैं। यदि उन्होंने इस कार्यक्रम को आड़े हाथों लिया तो हम अपने कार्यक्रम को सफल महसूस कर सकते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। श्याम भास्कर भैया, इस केंद्र ने अपनी भूमिका अच्छी तरह से निभाई है और भविष्य में भी यह केंद्र मिथिलांचल की आवाज़ बनता रहेगा, यह उम्मीद है। धन्यवाद आप सबका। महेंद्र नारायण चौधरी। और मैं समझता हूं कि जो भी हमारे इससे जुड़े हुए अनाउंसर कैजुअल हैं वो भी इसी तरह अच्छा करें और इस स्वर्ण दौर को वो कंटिन्यू रखें, जारी रखें। बहुत विशेष धन्यवाद। अमलेंदु शेखर पाठक। ई स्वर्ण जयंती समारोह आगाँ डेग बढ़बैत रहे। रेडियो सब दिन सिखबाक माध्यम रहलै है। ओहि गौरवके, ओहि गरिमाके बना कऽ रखबाक दायित्व हमरा लोकनि पर अछि। हमर सौभाग्य जे हम वी एस श्रीवास्तव जी लगसँ लऽ कऽ आ असद साहब धरि काज करैत रहलहुँ हेँ। 24 के अगस्त धरि तऽ करिते रहलियै अनाउंसमेंट। हमर जते मित्र वर्ग छी, जे केओ काज कऽ रहल छी, ओ जँ एहि माइक्रोफोनसँ दोस्ती करब, कने पढ़ऽ लिखऽ दिस ध्यान देबै, कने ई ध्यान रखबै जे सड़क पर टहलनिहार जे छै से हमरोसँ बेसी ज्ञाता छै, आ तखन जहन माइक्रोफोन पर बजबै तऽ ई मित्र अहाँके गुण गरिमाके ओतऽ धरि पहुँचायत। हम इसी शुभकामना के साथ कि आकाशवाणी दरभंगा के तमाम स्टाफ, आकाशवाणी दरभंगा के कार्यक्रम से जुड़े तमाम लोग आकाशवाणी दरभंगा के इस परचम को इसी तरह से हाथ में थामे और आगे आगे बढ़ते रहें, तो हमारे जो श्रोता हैं निश्चित रूप से हमारे पीछे खड़े रहेंगे उतनी ही मजबूती से। आप सबके लिए बहुत बहुत शुभकामनाओं के साथ। पीसी यादव सर। स्वर्ण जयंती वर्षगांठ की हार्दिक बधाई एवं हार्दिक शुभकामनाएं। सुरेंद्र झा सर। आकाशवाणी ये काम बखूबी कर सकती है। ये जो बिखराव है उसको समेटने का काम, लोगों को एक दूसरे से जोड़ने का काम, दुखी दिलों पर मरहम लगाने का काम। डॉक्टर विद्यानाथ झा। हमर जे बौद्धिक उत्कर्ष अछि, क्षेत्रीय उत्कर्ष अछि, तकर जे परिचिति अइ आकाशवाणी नित्य निरंतर आगाँ बढ़ाओ, अपन जे एकटा प्रतिष्ठा कायम केने अछि ओकरा आगाँ बढ़बैत रहो, हम हृदय से ई कामना करै छी। धन्यवाद। कला संस्कृति पदाधिकारी चंदन कुमार जी। और ये मेरे लिए बहुत ही सौभाग्य की बात है कि मैं आकाशवाणी दरभंगा के 50वें वर्षगांठ पर मैं एज अ गेस्ट इन्वाइटेड रहा और इस तरह के इस बहुत ही खूबसूरत इवेंट का हिस्सा बन पाया। तो मैं धन्यवाद देता हूँ सभी लोगों का और असद दाऊद जी का कि जिन्होंने मुझे आज के इस इवेंट में इन्वाइट किया। Thank you. कार्यक्रम अधिशासी विनीत कुमार ठाकुर अपन एकटा कविता लकर। टूटी नींद तो 5 बजे थे, यूं ही तब मैं जग जाता था, फिर सुन उसकी मीठी बातें, सीधी बातें, सच्ची बातें, खुश होता था मैं होता था। टूटी नींद तो 5 बजे थे, यूं ही तब मैं जग जाता था, फिर सुन उसकी मीठी बातें, सीधी बातें, सच्ची बातें, खुश होता था मैं होता था। वो छोटी सी चीज़ बड़ी थी, वो छोटी सी चीज़ बड़ी थी, उसकी दी हर सीख बड़ी थी। मन की वाणी जन की वाणी, धरती और गगन की वाणी, मन की वाणी जन की वाणी, धरती और गगन की वाणी। कविता ये है अभी अधूरी, साथ आपका होगा पूरी। धन्यवाद। आई हमर मन हर्षित भग, गाबी रहल अछि गान यो। तो आइए इस मधुर गीत को सुनते हैं। राकेश चंद्र नंदन जी के द्वारा रचित ये गीत है और इसे लेकर अब आ रहे हैं आकाशवाणी दरभंगा के बी हाई कलाकार दीपक कुमार झा जी। तालियों से इनका स्वागत करें। आई हमर मन हरखित भाका, आई हमर मन हरखित भाका, गाबि रहल अछि गान यो। आई हमर मन हरखित भाका, गाबि रहल अछि गान यो। आकाशवाणी दरभंगा अछि मिथिला के सम्मान यो, मिथिला के सम्मान यो, बनल सभक पहिचान यो। आई हमर मन हरखित भाका। भोरे भोरे कृषि चर्चा संग, भोरे भोरे कृषि चर्चा संग, आबथि सब हक सोझा। समाचार सब परस परस क राखै सदिखन आगाँ। वंदना केर आरंभहि में, वंदना केर आरंभहि में, गाबै देशक गान यो। आई हमर मन हरखित भाका। नमस्कार मिथिलाक करई अछि सदिखन भोरे भोरे, नमस्कार मिथिलाक करई अछि सदिखन भोरे भोरे। हाल चाल में समाचार सब सुनबै पोरे पोरे, गीत संगीतक संगहि राखै श्रोता लोकनिक ध्यान यो। आकाशवाणी दरभंगा छी। साहित्य संस्कृति और कला केर हरदम राखै ध्यान, मैथिलीक संगहि राखै अछि सब भाषा केर मान। मिथिला मध्य शोभित अछि ओहिना, मिथिला मध्य शोभित ओहिना, ज्यों आकाश में चान यो। आइ हमर मन हरखित भऽ कऽ। 50 बरख आइ पूर भेल अछि, 50 बरख आइ पूर भेल अछि, नहि कनिको अभिमान। आशा नहि विश्वास प्रबल अछि, राखत सब हक मान। मिथिला केर मणि मुकुट बनल ई, मिथिला केर मणि मुकुट बनल ई, नंदन गाबै गान यो। आइ हमर मन हरखित भऽ कऽ गाबि रहल अछि गान यो। आकाशवाणी दरभंगा अछि मिथिला केर सम्मान यो, मिथिला केर सम्मान यो, बनल सभक पहिचान यो। आइ हमर मन हरखित भऽ कऽ। इसी कड़ी में अब मैं आमंत्रित करती हूँ बीएसएनएल के senior general manager Vinod Kumar Gupta sir को। आकाशवाणी 50वीं वर्षगांठ मना रहा है और हमारी इच्छा रहेगी कि आप 100वीं वर्षगांठ भी मनाएं। बेसिकली मैं भी आकाशवाणी से जुड़ा रहा हूँ। सूर्य की नौकरी मेरी जो हुई थी 88-89 में, तो मैं एज ए जेई ज्वाइन किया था इस डिपार्टमेंट में और मेरी पोस्टिंग आइजॉल में हुई थी। 100वीं वर्षगांठ भी मना सकता है, लेकिन उसको नए परिदृश्य में अपने आप को इवॉल्व करना पड़ेगा। अपने साइंटिफिक सोच, एजुकेशन से रिलेटेड, जो कि श्रवण के थ्रू ही हम पहुंचा सकें, और साथ में आपने बताया जैसे भाषा का हो या बहुत सारे जो ज्ञान है, उसको अगर हम नए रिलेवेंस में, नए परिदृश्य में अपने आप को अगर हम ढाले आकाशवाणी, तो डेफिनेटली ये हमारा 100वां वर्षगांठ भी मनेगा और हम फिर से आपको 50वीं वर्षगांठ पे बधाई देते हैं। धन्यवाद। न सिर्फ समाचार, न सिर्फ संगीत, आकाशवाणी ने रची संवेदना की रीत। 50 सालों का ये स्वर्णिम इतिहास, हर पल में बसता है जन जन का विश्वास। रेडियो की तरंगों पर सजा जो संसार, आकाशवाणी ने दिया उसे आकार। गांव से शहर तक हर कोने की पहचान, आकाशवाणी ने जोड़ी हर एक जान। आब आकाशवाणी दरभंगाक एहि विशेष प्रस्तुति सँ हमरा माने विनीत कुमार ठाकुर के आज्ञा दिया। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। संगहि आकाशवाणी दरभंगाक 50म स्थापना दिवसक बहुत बहुत शुभकामना।